माय हाँ। सब लहरी तहरी खोबि लेले, के करत तऽ घास? तऽ बघिया बघिया के कौन नहीं लेतै? आ पितौती तब ए पितौती कनिका माल जाल ला घास करतै तऽ पितौती, तब कनिका कथी करबो? अहाँके ऐसन में कहैत रहै छी जे हाँ। नहि पोसू माल जाल, देखै छी घास उस के कते दिक्कत भऽ जाइ है, आ सुनिते नहि रहै छी। तऽ आब कथी हम केना बेचलू? लोक सस्ते में मांगै छै तऽ सस्ते में दऽ दियै। बेचबै से एगो अथी से रास्ता से बेकतै नहि। चलू, ओहि पे देखै छियै। तऽ चला। रास्ता से बिकाइ सब चीज, अहाँ रस्ते से बेचै छी, कोन बिना रास्ता के बेच लिअ? सब नहीं चिरबो ना। चलू ना। धान उन अभी घोघे में है। माय गे माय, देखना कहैत रे। रहै छी चलू। तू अहाँ। तो कहै छौ ओनिया चले जा तऽ ओंघरेबा नहि खेत में। हाँ। उनकर धान कहीं चिरलकै या। एलियै माछ मारत उम्हरे। सुना ना, यही जे घास है बहुते, काटला ना। केकर है से? असगरुआ के है। है गार बात देत दोसर में। चलू, जते दूर अपन ततबे दूर। ओ असगरुआ बड़ चिकन है, नहीं कुछ कहतो। आ कहतौ? नहीं कथू कहते। लाउ एक रत्ती हँसू। काटि लेलियो तऽ कथी घटि जतै ओकरा? घर जते से मारे ने तऽ ने घास बुझै है। है, से बुझती तब ने। ला। हम एगो आरो हँसुआ लैता तब ने हमहूँ काटि दितियो। चल ना हाल हाल। ये ना देखबी तो कम से कम काम धंधा जे न करते, अपन खेतो पथार देखने रहबे तब ने। जहाँ से ये स्टाइल जे तोरा दे रहल छै ना, चल अभी देखबे तोरा खेतो मालूम हो कि अपन खेत पथार कौन है? मालूम नहीं था। कदा है खेत कोमर? वनी है, वनी है। एक एक वही है खाली, और ना है। और हमरा की था? उहे तऽ कहै छियौ, चल जाइ छै खेत दिसन, खेत देख लेबे। कोइ जाइ छै उपरा कर तू जाइ छै देखबी कि हमर खेते, तू सब कैला एना करै छै, नहि करै छै। कोई अथी खेत काल्हि में खनी तऽ जाइ छै, हम कतौ चलि जेबू तऽ जाइ छै खेत के काम ताम करबे करबेबे। अब जुआन भेल जाइ छै कि सब दिन हमरे भरोसा रहबे? चला। हीरो बनै छै तऽ तोरा फुर्सते न रहै छौ। हाँ। पकड़ि पकड़ि के बच्चा जकाँ लाबे पड़ियो अपनो संपत्ति देखाबे के लागी। नहीं जबो, छोड़ दो। कैला तू ओते जिदा भेल जाइ छै रे? कथी? आँय? जिदा केला पर भीड़ लग, देखो तो मोल नहीं लगलै। ए मैल भऽ गेलौ ना, मैल भऽ गेलौ। काल्हि नहि खनी कही कि भिड़िया। तू हमर बाप तू पसंद नहीं छै, तोरा हम चेंज करबो, तू मैल भऽ गेला। चला, बात कहानी कर। मारबू ने कान के जड़ में। चल, अपनो संपत्ति देखे के लागे, चिन्हे के लागे, खुशामद करे पड़ी। माये। हाँ। कथी कहलियै? कथी? जे परसू जाउ हम नहिरा। ए तू तऽ खाली नहिरे नहिरे करै छ, आइ जाके कार व्यवहार के करतै? एक दू दिन रहब आ चलि आयब। हमर साथी नहीं होइ जे के सहेली, हाँ। जेकर ओतऽ बियाह भेल हबा। हाँ। लहान। हाँ। उ अभी है तो कल के जइया न तो फोन रही कैले। तऽ ओकरा नहिरे में बजाला। तऽ नहिरे दिया हमहूँ कहै छियै। अही आ तोरा नहिरा में नहीं कहै छौ, तोरा अही आ कहै छौ बजाला भेंट करऽ के। केना यो जइयतै? केना नहीं आते? तू नहीं जा, हमरा कुछो नहीं करल होइया। तऽ आ तऽ हम एके दिन दुए दिन में चलि आयब, नहीं रहब ओहि जा। घर के धंधा के कऽ देतो से तू कहत? ये हम चलि जायब, सब चीज कऽ देब आ हम चलि जायब। तोरा बेगर हमरा निमन नहीं लगे ना, ओहि छोरा के निमन लगतै तऽ के रहतै घरे? तो हे बड़ छौरी अथी करै छलै, हमर माइयो कही आब भेंट करऽ। कथू करे के हमरा बुते नहीं होतो घर के धंधा फंदा। जाय न तू माइये। कहि देलियो अपन घर वाला के, कहियो हमरा बुते नहीं होतो। हम कहबै तऽ ओ छोरा तऽ हमरा मारबे करत। अहाँ तो सब आदमी ये अपन खेत। हे हे। देखो हे, तो के हे। सब यौ। हे गई बुढ़िया गई, तो एक राति कनिको साफ न सोचे छै, एते खेरी रोपने छै, सारा चीज या तब जे तू ये फिकिर खेरी काटे छै आ कटवाबै छै के होई पुताव? रे बौआ रे, ई तऽ कहै छलै से हम नहीं कटबै तऽ हे, हम कहली ओसगर। तोरा एक राति अथी न लगै छौ, नहीं कटबे नहीं कटबे करी, हमर जे बर्बाद करी छै तू से। ये देखू ना, नहीं छी हम खेरी उरी नहीं, कटे, हम घास कटले कटली। तऽ। हे घासे कटली, घासे घासे। तऽ घास नहीं तऽ कथी है? ए दिमाग के नाम के चीज नहीं है, सब पिचाइली है। पिचाई के ना हम सब आदमी बाप नहीं के छियै। जमीन लगाइल है। हे, कनि चलि मुँह आबै छी काटे लागे। सम्हाल के बोलो। केला मुँह सम्हाल के बोलो। जमीन तऽ कथी खा गेल? लगाइल है, एलिया। उल्टे जे छै हमरा खेत में आबि के जे छै चढ़ल बढ़ल बढ़ छै। हे, चढ़ल बढ़ल से कथी? हम जेकरा मन जे के खेते में तऽ काटि लेलियो। एहि दुआरे तोरा कहै छौ कि अपन खेत दुआर देख, जाइ छै दू दिन तीन दिन बाबित रह हम तऽ देखली कहाँ नुकसान देखले? करे कि ना। ई खेत कहाँ देखले चली? ई खेत कहाँ देखली? देखी छी आइ जे ना इते तऽ देखी जाय। ए ई देखू तो ई खेरी देखू जाय, देखे देखे। खेरी आँख में कथी रतौनी ए, आइले? रतौनी आके रहे, जवान समझ के बोलो। जवान देखबी ना? कथी रखबिए? रे ए, बौआ चिल्ले के चिल्ले भूतो के कथी कलेबी? देखबी तो। कथी कलेबी रे? रे झगड़ा नहीं कर। हे, झगड़ा कर छियौ। झगड़ा करै छियो। बेवकूफ औरत नहीं बेवकूफ तू छे। हे, चुप। तू चुप। जवाब लगा दे। ई, तमीज नाम के चीज है तमीज ना। तोरा ले आओ। कथी नहीं है, हमरे कथी? मुहार पर घास करी दे उठे रेत ते करी कथी दे। लऽ लेलियो? सोना लऽ लेलियो? ए, पुतहु के समझावे कि ना? जमीन लऽ के भागि जेबो। समझा ले पुतहु के। तू कहै छी वो कहै छी तऽ हम ना तोर लगा लिए। कहलियै कि नहीं नहीं करू घास। ये ये रह रह तोर के लगा लाओ। ए एकरे लगा हम बात काबे करबो सहा पड़तौ। सहा नुकसान पड़तौ। केने जा ऊपरे। एकर कमाल खाइ ले छी जे सह पड़ी। देखी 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 कथी बची देखी छौ। देखी देखी चल कथी। एकरा गाड़ी पर नहीं आइ। कर ले। दे हमरा आरी बसे। या ई दोसर के जमीन पर जाती से। जब तब ना अहाँ गेलियै कहियो। रे तोर तारी तऽ कह ए, चुप ले की ना देखबी तो। चुप, देख। सबे हम हंसवा तसवा छीन लेबो। कथी कहले भैया? ओ तोरा आब अपना घर में झाड़ू बाहर नहीं झाड़ू बुझले कि ना? अपन रहै छौ, धान के होते धान कीन देखे सबके धान गई रखिए। पुतहु के समझा ले कह दै छियै ओना तऽ ठीक रहतौ। हमर समझ ले। हाँ। समझ। हमर खुला न जो हमरा वैसे जा हमरा जमीन पर से जा। ई, मेला के तू चल तो तोर बापे और रास्ता पिटा के जोरे मामा जोरे। जो गे ये थुथुर जे मुंह चल बेटा चल। मुंह जे फेंकाबे चल। बेवकूफ और वही द्वारा तोरा कह दे चुके अपन संपत्ति देख। हाँ। अपन खेत पथार देख। हाँ। देखने रहबे तऽ ठीक रहतौ। देखली केना नुकसान करिए तो तू हाँ। तो बाते ना मानैत रहै छै हमर। चल। आ सुन ना। कथी? तो कनी हमरा झाड़ा लागि गेलो। अच्छा तो जो या झाड़ा फिर हम के। फिर के आइयो। हाँ जो आ जल्दी। ओए कतऽ गेलियै? रुकू तऽ रुकू। या तू तू कैला जिम्मेदार बन के अयले? कैला जिम्मेदार लेखा के कहलको ओहि जमीन में आब हमरा जमीन में आय? रे तऽ कनि काटि लेलियो तऽ की भेलो? कथी की भेलो? बाप के जमीन लगाइल आओ। हे जबान संभाल के बोल बुझली कथी जबान संभाल के? आय भरि मुंह घास लै छै आबै छै दोसर के खेत में धिया घास पुता के काटला। धिया पुता लेखन रह ना। धिया पुता लेखा बाप उपजैले उखेरी। हे बाप बाप कथी जाइ छै? बाप ये केना संस्कार चलै? बाप बापा तोरा दो खेत में मुथु अइलो कहियो थूकू अइलो? लाज नहीं लगी आओ? टॉयलेट नहीं बनेले छी जे दोसर के खेत में मुता आबै। शरम नाम के तो चीज ना हो दुनू के। दोसर के खेत में आबै छै घास काटला। गई माय गई माय। छोरा 49 बढ़ल जाइ छै। लाज तऽ लगबे नहीं करियो दुनू के। ये लंबाई कनी घीचू। हम लंबाई कथी नमहर करू? अहाँ छोट करू ना। है तू अपन छोट कर ना। ई उ तऽ बाप चल के तऽ छोड़ देलियै। हम तऽ झाड़ा फिरे के बहाना से अइलियै फरछिया वाला। कथी फरछेबी? ओना ओतहि पांग देती। हम तऽ पांग पीत मुसरले छलियै। पांगी ना तऽ। कथी पांगी ना? पांगी ना केना के डेढ़ पांगी छै? बीता के डेढ़ लात हमर बीता घास। छै नहि। आ तू नहीं लेबो नहीं लऽ जा दे फेंक। रे, अब कथी बुझै छी रे? तू घास कथी ला बाप रे बाप साला तो कथी बुझै छी अपना आप के रे? कथी बुझै छी? बाप ला दे तेवर देखाय हमरा ला नहीं, एक के थप्पड़ जे हम मारू ना। छोट छी तऽ तोरा मन कथी? तू मारि लेबही के? कथी? दांत वाली नहीं कर। झगड़ा नहीं करना रे रे रे। अपने हम कथी बुझै छी रे? कथी बुझै छी रे? हे झगड़ा करबे तू। मार देबो आई दांत वाली के। मारी ना मारी ना। झगड़ा कला करे जाइ छै हे भगवान रे। रे झगड़ा नहीं करना हे भगवान। कथी बुझै छी रे? एते तेवर बाप ला बहसल छै ने अपना घर में दोसर के तेवर नहीं देखाय। तू 49 पड़ गेले। तोरा संसार हमरा बेटा है बुझले कि नहीं? आ तोहर लेखा थुथुर नहीं है। तोरी के हम जाइ छी पप्पा। कहियो ऐसा? कहियो ला ला हौसला कम हम जाइ छी पप्पा के कह। कथी कथी के बात के? अब कथी बोले छली? लगे भागे छै बाप देख पाना अब अपने से मार खा लेलकै या की? बच्चा के जेहन कहीं बच्चा बहसल भेलै या जतऽ ततऽ बहै के बेटा तो बेटा बाप के ने सिखा बच्चा रहले के हम खानदान के है नहीं देखै छियै? खन्ने मार। अहाँ अहाँ तो चुपे रहू। बार बार कहली नहीं जाओ ओकरा पर नहीं जाओ तऽ चलू ना बड़ अथी है बड़ अथी है। हम किया नहीं गेली? उ मारे झगड़ा हमरा करब। झगड़ा करे अहाँ तो नहीं पकड़ दी ना तो दीदी गाल लाल कऽ के चटकन में बाप से हम भेंट करा देती कुत्ता के। अरे बा छोरा कतऽ गेलै झाड़ा फिरे? एते देर से रुकल छी कोन झाड़ा एकरा लग छै? अभी तक लग कतऽ भाई? रे अर्जुन जरा किछु कतौ न है। अरे बा कांति हे तोरा कथी भेलौ? कोन झाड़ कथी भेलौ तोरा रे? के मारे कथी भेलौ? के मारलक हुआ? उधर केला कथी चलो छै? खेत में घास कटी चलो। हाँ। दांत वाली आ बुढ़िया हाँ। से बाई उनार देलक। तोरा? हाँ। तो तू तो झाड़ा फिरे गेल छली तो ऊ केना बाई उनार देलकौ रे? हाँ तो झाड़ा फिरे गेल छल तो समझलक कि अकेले तै पर मारलक। ओमरे गेल छली से झाड़ा फिरे? हाँ तू गायर तो पकड़ लेलकौ आ? हाँ। उ बुढ़िया? हाँ। आ ओकर पुतहु दांत वाली? हाँ। आ तू न जितले हरे? के तू भूख खाइ छै ते मार खा के चल आयल, उल्टे जा जा नुकसानो कर देलका उल्टे तू मारो खा के आयल। तू गार बात पर लो तै पर बाहर अरे, गार देलक। आ तू तो कह देल कि हम झाड़ा फिरे जाइ छी, तो वही केना चल गेली रे? वही तक के जाय चल झाड़ा फिर त देखल के तो दौड़ते दौड़ते के मर गेलै के मर वाह ए वाह हो चल चल त गए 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 दांत वाली गए आता आता बेटा गए गए बुढ़िया गए रुक रुक हमरे बेटा के मारे वाला तू अरे रुक गए एक बाप के बेटी से रुक गए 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 रुक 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 ना गए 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 के तोर पुतौ के हमरा बेटा के केला मारली हमरा बेटा के गए आय रे रे तोहर बेटा तो से आ ए गया हमर बेटा कतिया के पैसा ले झगड़ा होता है एतनो घास के मारलको, के मारलको? ओकरा सीना ए! सीना झोटा बच लाज मिलते लगे या देखो बच्चा के मार ले उल्टे लोग से आय कथी ना कथी है कथी बुझै छियै बुझै छी कथी सोच दे ना जेहने बाप तेहने बेटा है आय नाम के चीज नहीं बाबा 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 तोर सोना काकी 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 तोर छे सोना चोरैलो कि तोर जमीन लेके भगले एक मुट्ठी घास निकालो घास निकालो ना जेहने तोर बहसल ना तेहने तोर बेटा के तोर बेटा के संस्कार आया रे बेटा रे बेटा रे एतबो तमीज नहीं है जाओ के के इज्जत करिए गए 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 काकी गए ना ना कथी बुझै छियै कथी बुझै छियै हैं आप छोड़ दो छोड़ दो पानी दे के जमीन पर मारा दे हो रे बेटा मारा दे हो एक मुट्ठी घास लागी सब बाप माय के बाप मतारी सब के हेल गेला हम सहै छी सहै छी तै से जते अथी करे तते चढ़ावा भ गेला बहसो बहसो बौआ के बाप आ कोई सब गांव के नहीं है दोसर गांव से आयल है हाँ ई चिन्है अपने लोग के चलो आय के बाद एक जमीन पर नहीं आयब हमरा त किनके किसके मारल तू खाइ जा जब हमरा जरे तो ओकरा झगड़ा होय के चली त तोरा नहीं मारे के चाही हम त सेहो धिया पुता छियै तू त मर्द छा मार छी त मार देबा के मौके के देबे के ना भी फसाइए देतै आ हम कथी तोरा मन मौगी बुझाइ छियै रे तू तो धिया पुता छै मर्दाबा छै रे मर्दाबा में धिया पुता छै ना धिया पुता बुझाइ तू छियै खाइ छै तोरा तोरा त बेटा जन्मा के हमरा सोकाज रहत बुझाइ कहियो बुझले तोरा छै त हम दोसर मौगी से मार के लियो भले कैला आज तक तोर मतारी एगो बात लिखाने हमरा उ जाना दोसर मौगी जाय छै दांत वाली ओई बुढ़िया के पुता हमरा मार लगा हंसवा के बेटे बेटे चाइले तेन करै छा सुन कहै छी हम कह दिया ये बात जाय से गांव में हल्ला न करे जे हमर पापा तो ओई बुढ़िया के पुता से मार खल गया बुझले कि ना नहीं कहबो तो दांत के लबा में बात छै कथी बोले छै कहा जेते कोन ठीक त नहीं अब बेटा नहीं कहिए तोरा बाप की इज्जत के सवाल है कथी कहते कि खेत में जाए छै ओकर नुकसानो कर देलकै ऊपरी से मारो खा लेलकै या। मम्मी के मात्रे कहबो मम्मी के केला कभी मम्मी के जे कभी तो तोर मम्मी औरो जाए छै हमरा बात कहते कहते आज तक हम तोरा मारबे न कैली हुआ अब जाए छै दोसर मौकी के हाथ से मार खा के आबै छै अच्छा वो नहीं केकरो तो हमरा दुनू परारी में भीनो कराबे बेटा जे के दिया छै तो सुना एगो शर्त पर केकरो नहीं कहबो कथी साँझ में ल जेबो घुमाबो ई रे रे कैला जाए छै डाकू जका हमरा तू ब्लैकमेल करै छै ल जेबो देख देख ए बेटा रे खियाबा पड़तो 2-3 हजार के जे जे कहबो किने से से किना पड़तो चुतरे पे मारलक अल्ले हाँ। चल की हाथ लगी हाँ। के तू केकरो न नहीं कहे कहबो। तोरा हमरे क्रिया हो हाँ। न तो बाप से हाथ धो लेबे छौरा जुआनिया में